आय तू नहीं तार अभी तू ओने ता घर पर फोप काटत रही है मुंह बाब के आ तोरा कनिया के दोसर गोरा मलाई चाट के चल जाऊ। ए ओकरा तुम खून कऽ देबै। अखनो ओहिमे 4 टा गोली लोड है। दू गो ए! कुछ मारे में खर्चा भेलै। देखै छै तऽ बैठ ना काका फोटो। बाप रे, कते नीक आबै छै यौ। क्यूट लगै छै कते। आइ रौ। देखै छी ना? बाप। रक्की मुंह तक अच्छा गोली छोड़। बाप रे। हौ, कहाँ छूट बड़ नीक रहल लागै है? छै ने? जोड़ी लेकिन एक नंबर मस्त। अरे तू एक ठीक रंग से लागै छै देखी। उहे ना कहै छी। गोली छोड़ जल्दी। देखिए ना। आइ रौ बाप। चलू, ई मोबाइल छै ने, आब सब दिन की करा हो, के ओहिमे देखब तऽ फोन गोली करब। छलै से तऽ मूसा मारे में खर्चा कऽ देलियै हम। जो तू तो बुद्धू छे, जल्दी देखी की करे हो। ए मगिया, ए! ढोरबा भैया तू हो? ई की कऽ रहल छली तू? हैं के बाज न, की करै छली? हौ भैया, हम तोरा कहै छिया की करै छली। ए, तू तऽ नहि बाज, तू तऽ नहि बाज। है, हम तोरा समझाबै छिया कथी करै छली जे। नहि तऽ गोली तऽ खाली नहिए गलत होय बात मे। रहै छै तऽ। हाँ। बंदूक के पूरा नोक सीना में गोजारि देबो हम। देखा भौजी, घास काटै छलै तऽ घास काटै छलै तऽ हम भौजी से आके बतियाए लगलियै आ एना जे पकड़ने छलै भौजी के, एना कऽ के जे हम पकड़ने छलियै एना कऽ के, हाँ। आँखि में कुछो घुसि गेल छलै। हमरा तू सिखाबै छै? ठीके कहै छै। आँखि में मतलब। धूल रोके काज मत कर। ए, तोरा हम अच्छी तरह से जानै छियौ, तू केहन छै केहन नहि छै है, से। ढोरबा भैया, सही कहै छियै, आँखि में एकरा कुछो घुसि गेल छलै, उएह हम निकालै छलै एना कऽ रे के। ढोरबा, आँय? इतना झूठे के ओने ते कह रहल बहाना बनबे हो। ए चाचा। बुढ़बा तू तू तऽ जे कमे बोल। कहबह से हम बात नहि बुझै छियै। है, एकरा बारे में मत पूछा, ई अपने छिनरा बुढ़बा है, दोसर के कथी फंसेतै। रे हम बुढ़बा, ककरा एकरा घर में चूल्ही में गेलियै आगि चूल्ही लगबै? में दाल हमरा की कहै छलै जे कनि दूध हमरा उठौना धरा दिए, बुझौ तऽ एहन बात तऽ हम बोलतै तऽ कि बुढ़बा- महींस के दूध के बात हाँ? करै छलियै। चुपचाप रह। ए, पकड़ा बंदूक। तोरा के बुझा रहल रे? है? की बुझा रहल हन? हम कथी केलियै? हम कुछो केलियै? तो कनिया के पूछा तऽ कुछो हम केलियै हन? अहाँ नहि देखलियै कि आँखि में से निकालै छलैया? तू कथी ले एली वन में दुपहरिया में? घास कटे ले कि कथी ले एली? महींस लोक- कथी खतै तऽ? लोक भोर के जाए कन घास काटे के दोपहर के जाए कर री? तऽ दोपहर के नहीं, जकरा हाँ। जखनी टाइम मिलतै तखन ने जेतै कटे ले। तू ढोरबे के सीखे एक हमरा नहीं। हैं, ई आदमी देखलकै झूठ भागल है। है बुढ़बा, सब झूठ बोलै है आ हम- ओहि दुआरे झूठ ए, बोलै छी ना कि दूध ढोरबा। मरल नहि देलियै ताहि हम दुआरे। तऽ आयल छलहुँ अपन सजमनि देखै ले। धिया पुता आधा बात झूठे बोलैत रहै छै। हाँ कनिया, चुप रहो। हमरा धिया पुता कहबै नहीं यार। हैं, किया तू धिया पुता कहली गे? ई पितिया ससुर तो रहतौ। पितिया पितिया- ससुर, पितिया ससुर होते तऽ ओकर एहन किरदानी रहतै जे कहतै दूध हमरा उठौना धरा दे एकरा से, हैं? हम तऽ महींस के दूध के बात केलियै ना। महींस के दूध के तोरा बात। महींस छलो तें तब पुछलियै। कहलियन जे नहि देबा उठौना धरेबा, तब जाके तोरा कहि देलका चलू जे ने घरे बजबै। आब, चलू। गे, तोरा हमर चाल चलन पर डांट बुझा रहल हन। तोरा चाल चलन पर डांट बुझा। ए जा रे, तू किया हमरा बोलंग आबै छी बतिया ले? ना, ई अकेले छलै ने, ताहि दुआरे बतियाए लगलै जे अकेलापन महसूस होइत होतै। तू किया ई बतिया ले? दिन समय के बारे में तोरा पता नहीं हौ? हैं, एना में जाय तू बतियबी आ कुछो करबी, हमर कनिया खराब भऽ जायत। खराब यौ, किया हम होतै? कैला खराब होत? कुछ कनिया के पहले से ठीक है तऽ हाँ। खराब कोन हो? ठीक केना है? मन के जखनी बदलतै तखनी बदलि जेतै। भऽ सकै ऐसा तोरा नहि होइ छै, से हम कहब हमर मन नहि बदले वाला यऽ। भऽ सकै अहाँ खाली बस सेटिंग बिना गेटिंग मतलब भऽ के जाए। से करैत रहै छी कन। ये भौजी। हाँ देखी, हाँ देखी, हाँ देखी, केना पकड़लको, देखली ना? रे हाथ देखली ना? हटेला। तू अखन हम झूठ कहलियै? बुढ़बा केहन होइ कन झूठ बाजे वाला। हाँ, झगड़ा एगो में दूगो। बुढ़बा झूठ नहीं बाजै, झूठ तू बाजै छै, हमरा से छपा रहल हन। ढोरबा, आ हम देखलियो तऽ हमरा कभी अन्ना आ काल्हि दोसर देखते तऽ की कहतौ? कथी कहतै? देखतै तब ना। गलत छियै तब ना कोइ देखतै, आ गलत करबे नहि करबै तऽ के देखतै? है कनिया, झूठ नहि बाजू, हम तखन नहि देखलहुँ। दिमाग नहि छै कन। तखन हम नहि देखलहुँ अहाँके। भौजी, जाइ छी हम घरे अपन सैया चले ला महकौआ पिलुआ, रहू एकरा साथे। हबे देखी, तोरा कह महकौआ पिलुआ। हाँ, ए, हम महकै छियै, तू गमकै छै। क्यों कर पीन के तेल लगाबै छै देह में? अरे मोबाइल देलको, मोबाइल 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 रो देलको। हाय देखियो क्या। आ देखा। कहाँ मोबाइल? नहीं है, झूठे कह बुढ़बा। देखा ना। आ, झूठे कह है, नहीं है। कहाँ? कहाँ मोबाइल हमरा? कहाँ, देखा। कहाँ मोबाइल? देखता देखता, मोबाइल है? बताओ, मोबाइल है? कहाँ? मोबाइल है। मोबाइल हैया नया मोबाइल गे। हम देखही, देखली, हम सही कहलियो कि नहीं? गे, छा मोबाइल देलको हन? है, हम नहीं देलिए नहीं हन। पालिए या मोबाइल। ओकरा सूचना के तोड़ देबो हम। के देलो के मोबाइल? हम नहीं देले, वो अपने रखने छला कन बड़ी देर से। मोबाइल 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 रख तो पा। हमर मोबाइल नहीं है, ओकरे मोबाइल है। ए कर से जिंदा है जे मोबाइल का के नहीं देबे हम। दूसरा कोई के है गिर गेलै आबै आइल छले भैंसी चराबे त द देबै मिलतै त। अरे मौगी हमरा तू सिखा नहीं। अहाँ की करबै मोबाइल ल के आब अहाँ? मोबाइल ला चल बे आबे है ने मोबाइल मोबाइल एकर मोबाइल मोबाइल तू दे दी। बुढ़वा तोर किरदाने तू खाली एते केले ना दैले हमरा। हैं कहलिए ना हिस्सा दे त कहली नहीं देबो त कहि देलिए। हां मोबाइल ला। हमर मोबाइल नहीं है, तू कहै छ त हम रखे लै छी जा। हां लगे जो ल लै छी। हां बौआइए जाओ। ठीक हम जाइ छी की। हां बुढ़वा खाली जे करे रा तू बैठल रा उठौना खा दूध के। रे छेरा तोरा कहलियो ना काका देखली देखली कि नहीं? तू जे टाइम पर नहीं आई त जाओ। अहाँ पीछे लागल रहै छी, अब हमहु जाइ छी घर। अहाँ बिना मतलब के अब देखली रा डरबा गे त जाय जे बात खोज खातिर तू हमरा जाय एहन तो के बात के होय छै के कथि जाय बात कहै छै? देखली अहाँ गलत से अहाँ एना कर लगलियै। अपन गांव के अपना घर के बगल के देर लगतै त नहीं बतियाइए। एते सच का अखनी सरकार कहे कि जे कम से कम 1 किलो मतलब 1 मीटर के दूरी बना के रहो आ तू जे त सटल छली त जकरा बीमारी छै तकरा लेल न कहै छै। हमरा सबके बीमारी है जे हम 10 किलोमीटर हट हट कर आ वो भी की ढोरबा कोनो अपना घर नंका है से सट के बतियता है। हैं उ त दूर के है कौन बड़ पानी में आग लगबै छथिन बुढ़बा। बुढ़ भ गेलन मरे के तुल में आ गेलै। हिनका बात जे होय छै ना काका ठीक के कहै है, ई कोनो गलत बात नहीं बजै है। आ देखिए हम ससुर लगबा देखै छी मुंह ने झापै हो कोना के मुंह झापला के देखै झापला मुंह शरम बिचारे को अथी है ने करे। हिनका त बात सुन सुन जान हमरा से ने मुंह झापो त दोसर से त आने त हाथ खाली काका के हाथ छोटा है लेकिन उम्र अखनो 40 बरस है। रह दिया होई त बात करै है का एकटा बात कहै छी त हमरा चारिटा बात घुमा के कहि दैया। कथि कथि से रहि लेले हमरा एना करत हम नहीं रह भाग जब नहीं रह बुझली। त तू घास कटे ला एली त घास ना कटबी कि छा से किया बतिया छली? हम अपन कुछो करब अहाँ के की मतलब या? अनजान सुनजान छा से बैठल रहै छी घर में। हम सब जगह से काम क क के लबै छी, कमा के खिबै छी, घास काटियै हम, भैंसी चलैयै हम। आई खाली बैठ के खतै एकर शासन की वैया हमरा पर। तोरो नै छोड़ब देबा दुइये टोकरी के ठीके क देबो। बुझै छ हां देखली ना बुझै छ सुझै छ कहां तू तोरा मौगी तोरा बस में नहीं छ। सही बात कहलक बस में रहै छ। टाइम पर तू हमरा बजा लेला ते दुआरे ना जाओ रहू अहाँ। नहीं त नहीं जान की भ जाइतै की नहीं। हमहूँ जे है मुंह देखाबे लायक नहीं रहती। ले अपन बंदूक समार। देखलिए सब्सक्राइबर बाबू आय हमर कनिया हमरा कहल में नहीं है, ओकरा जे मन होय है से करै है बुझलिए। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि हमर कनिया बहसलै तऽ बहसलै लेकिन अपन कनियाके सम्हारि कऽ राखू।